अपन मिथिलाके गाँवमे अगर रहबै आ हँसी मजाक नहि भेल तऽ कोनो ठीक बात नहि भेल। आयो विपिन बाबू, विपिन बाबू कहलहुँ हँ जे हमरा सन अहाँ बैसल छलियै भोजन करऽ लए ने, कि धोखा तऽ नहि हमरा भऽ गेलै? तऽ की पनीर के सब्जी दुआरे बैस गेलियै? हाँ, जबरदस्त पनीर के सब्जी बनेलक है। अच्छे संजय, हमरा सबके अहाँके कन्हैया बाबू कोनो भी मतलब प्रोग्राम होइ छै कि कोनो शादी विवाह कोनो अथी टेस्ट हम सी ओ साहब के करबै छियै। ई टेस्ट करथिन पहिले, तकर बादे पूरा ओके तकर हेतै, बादे ओहिसँ पहिले नहि। अच्छे, तऽ एहिमे मीट मछली काल में सेहो टेस्ट करबै छनि कि भाते दालि सब्जी काल? मीटो मछली टेस्ट हिनके से करबै छनि? तहन तहन अहाँके भाग्यशाली लोक छथि। हँ, छोट भाय है लेकिन हमरा पूरा एक भोजन बराबर टेस्ट करै छै। हँ, भाग्यशाली लोक छथि। बिना एहो बिना सब्जिए के खाइ छियै? नहि, सब्जी। एगो एतेक भूख लागि गेल कुटुम यौ, एतेक भूख लागि गेल छला। आ नहि नहि, खाउ खाउ खाउ। ई पात उम्हर तऽ राखि दियौ। खाउ भागिन, केहन छै सब्जी? तऽ बड़ा गजब के बनौने। नहि नहि, ठीके में सब्जी गजब बनौने। हँ हँ हँ, नहि, भाय के लगबै छै बक। हँ, नहि, भाय तै के नहि लग ला, लगाबो लगा। हट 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 कुटु यौ, ए सब खा लेलकै। ए सुनू ने, अहाँ की करबै? पातो खा लेबै? हाँ? बजियो बजियो, ए? बजियो आ बजियो। नहि नहि, पातो चाहे।